साड़ी बिच नारी भी कृष्ण गुण गाई। लाल रंग सबल रंग रंगन से रंग निकलते थे, दुर्योधन स्वभाई थे बिन आग जलाए जलते थे। द्रौपदी ने थोड़ा सा साड़ी चीर कर दान किया, भगवान ने साड़ी का पहाड़ लगा दिया, ढेर लगा दिया, रंग बिरंग। प्रेम के बंधन में भगवान बहुत दे देते हैं। जरा उस रास्ते पर चलकर हम लोग तो देखेंगे, लेकिन लोग करते हैं क्या? कुटुम आबि जाइ छै तऽ बढ़िया सुपारी, गोसैया बाबा लग नन्हका सुपारी लै छै जेकि खाय के लायक नहीं रहे। अब विचार, जीवन में चाहिए हृदय का उदार बने। परमात्मा प्रेम के बंधन में है। प्रेम के बंधन में जब आते हैं तो कभी बेटा बन करके भी चले आते हैं। राजा दशरथ जी के यहाँ बेटा बनकर आए, नंद जी के यहाँ बेटा बन करके आए। प्रेम के बंधन में संपाति ने कहा 100 योजन समुद्र को लांग करके जो जाएगा वही सीता जी का दर्शन करेगा लंका में। 100 योजन, एक योजन 4 कोस, 12 किलोमीटर, 100 योजन 400 कोस। अब किलोमीटर का हिसाब आप ही लगाइए। 100 योजन समुद्र पर पुल बांधने में भगवान राम को समय लगा है 5 दिन। 5 दिन, 5 दिन में पुल तैयार। आइए, तब जामवंत ने कहा हे हनुमान, 100 योजन समुद्र को लांग करके लंका जाओ, सीता जी का पता लगाओ। चले तो हम भी जाते लेकिन हम बूढ़ा हो गए। अंगद ने कहा, बाली पुत्र अंगद ने, हम तो जाएंगे लेकिन लौट करके नहीं आएंगे। जामवंत के बचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। अच्छा, जामवंत हनुमान में क्या अंतर है? ब्रह्मा जी के मानस पुत्र है जामवंत। अंतर यही है कि जामवंत बूढ़ा है, हनुमान जी जवान। अच्छा, बूढ़ा जवान में क्या अंतर है? बूढ़ा आदमी के शरीर में जोश नहीं है लेकिन होश जरूर है। जवान आदमी के शरीर में जोश है लेकिन होश बहुत कम। बूढ़ा आदमी को घर का जितना चिंता है उतना जवान आदमी को चिंता नहीं है। बूढ़ा आदमी रात दिन सोचते हैं कहिया पोती सबके बरतुहारी लगेते, केनहन करे छे, नहीं बरतुहारी लगे छे, रात भर नींद नहीं आती। जवान आदमी को जोश है, होश नहीं। बारात जाए छे मुंह फूलाए के आबै छे, मार केकरा लगे छे? जवान है, केकरा होश नहीं छे। आ बूढ़ा आदमी जेबो करते चुपचाप बैठलो रहते, जे मिलले ठीक छे। अभी देखिए जवान आदमी लगभग लड़का के मुँह में राजनिवास गुटखा मधु मुँह जे महकै छे, मराठा अगरबत्ती रहे। उसको पते नहीं है कि ये जहर है कि अमृत है। मधु गुटखा राजनिवास रजनीगंधा जहर है, स्वास्थ्य के लिए हानिकारक। चलिए तो जामवंत के बात हनुमान जी को अच्छा लगा। बूढ़ा आदमी का बात हर आदमी को रखना चाहिए, जीवन पर उतारना चाहिए, माँ बाप का भी बात रखना चाहिए। बूढ़ा आदमी का बात रखना चाहिए। जय बरतुहारी में बूढ़ा नहीं जाऊं, बरतुहारी फाइनल नहीं होता। कहना युवक सब जे नहीं नहीं 12 लाख एक ठो गाड़ी लेवे, हमरा के नहीं नहीं 3 लाख गाड़ी ले ले, हुज्जत हो हो आ दूटा बूढ़ा जे रहे ये नहीं होता। बेचारा जे सफर छै की करबै हुआ आ की करबै 3 लाख ले, अरे शादी कर दौ दादा तो बिगाड़े जबी, अरे की करबै बिगाड़बै कथी, हम चाहे छियै मिली जुली संबंध जुटी। आ जाहिमे खाली बूढ़ा नहीं छौ बुझो काम गड़बड़। एक गांव में बारात फाइनल होलो, लड़की के पिताजी कही दिलके बारात जे हमरा कनिए भोत में एकोटा बूढ़ा नहीं होना चाहिए, जवान आदमी जते पुड़िया शिखर गुटखा दारू बोतल चले पर। लड़का बापन खाली जवान आदमी के बारात जायल कहलकै, लड़का के नाना रहे बूढ़ो में कहलकै हमहूँ जेबै। अब जमाय कहे तो कहाँ जेबै, वहाँ बूढ़ा आदमी कहले छै नहीं जाबे। नाना कहलकै बूढ़े छियै तऽ की हम नहीं जेबै नाती के बियाह में, जैबै तऽ जैबै। अब लड़का बापा के तोरा गाड़ी पर चढ़े नहीं देबौ, कहलकै हम अपनो गाड़ी करबै। अब बूढ़ा आदमी गाड़ी खोजे लगन के समय मिलले नहीं है, एकटा टरकवा के डाला वाली, एकटा टरंग किनलकै, टरंक में बढ़िया से गद्दा जाजिम दे देलकै, कहलकै टरंक हम सुतलो जेबै तऽ जेबै। बुढ़वा सुति गेलै टरंक में, लड़का के बाप ओहिनो देलकै ऊपरो से ताला मारी कहीं वहां निकली नहीं जाए। अब देखिए बारात तक गेलै ट्रकवा वो हो गेलै, बूढ़ा वो ट्रंक में सुतलो छै, उठल करे वहां ताला मारलो। बारात लागले, लड़की के बापा ने पानी दिलके नहीं नाश्ता दिलके कुछ नहीं, डायरेक्टे प्रश्न कर दिलके इधर सुनिए, बगल में नदी बह रही है, उस नदी को शुद्ध दूध से भर दीजिए तब शादी होंगी। बाराती सब ने ऊपर ताक, कहाँ सन है दूध। लड़का बापा कही दिलके हमरा से नहीं होता, बेटी बापा के जाय बगल में नदी बहे जो शुद्ध दूध से तो नहीं भरा पालो, हमरो बेटी के लालन पालन ओहि घर में की होती, जाय बारात लग। बारात लौटी गई, लड़का बापा के जब भी हो नहीं है होले झूठो बाबू का कथी बंद रखबे खोलिए दी, ताला खोली दिलके, बूढ़ा निकलले कहलके होले नाती के बियाह, कहलके नहीं होलो, कहना कहलके दो लड़की बाप बढ़िया नहीं रहे, बगल में नदी बहे छै, कहलके ओकरा शुद्ध दूध सब भरबो तब शादी होतो। बूढ़ा कहलके कि की कहलो, सब ने कहलके दो हम सब कही दिलियै नहीं होतो, कहलके नहीं होतो, खाली बैठिए बापा लूर छै हमरो लूर छै, 5 आदमी जाय हम कही दियो हम दूध के व्यवस्था कह देने छियै, 70 जिला फोन कर ले छियै, सब डायरेक्ट दूध यहीं आबि रहल छै। कहियो दूध के हमरो व्यवस्था भए जे तो पानी जल्दी निकाली ले, हम शुद्ध दूध से भरी दै छियै। 5 आदमी गेले, बेटी बापो कहलकै हाँ कहने छै, कहलकै हाँ, कहलकै दूध के व्यवस्था भए गेलै, तो अब नदी से पानी निकाली ले, हम शुद्ध दूध से भरी दै, पानी तो निकालो जल्दी। बेटी बापा कहलकै एकरो मतलब छै एकोटा बुढ़वा ओहि जराम होबे करतै। हाय लूर तो बूढ़ा आदमी के होइ छै, ई लूर तो जवान आदमी कहाँ से हो। इसलिए जीवन में चाहिए बूढ़ा आदमी का बात रखना चाहिए।